बसाबू मन के मंदिर में अवध के प्राण लाहे। निहारू रूप दुल्हा के जनकपुर राम एला हे। जय जय श्री राम, जय जय सिया राम, जय श्री राम। समस्त ग्रामवासी एवं पंचायतवासी के सूचित कर रहल छी जे दिनांक 22 जनवरी सोम दिन अपने सब अपन अपन घर पर सब गोटे दिवाली मनाओ एवं अपना घर के मुख्य द्वार पर 5टा दीप जराओ। बगल के मंदिर पर जाकर 5टा दीप निश्चित रूप से जराओ। हे मोन राखब, 22 जनवरी 2024 का यानी कि सोम दिन अयोध्या में भगवान श्री राम जी के प्राण प्रतिष्ठा हेतनि आ मंदिर के उद्घाटन हैत। तो ओहि दिन अपने सब बिसरी नहीं, अपने अपन घर में 5 5 टा के दीप निश्चित रूप से जराओ आ अगल बगल के मंदिर पर जाकर ओहिठमा निश्चित रूप से दीपोत्सव मनाओ।